हेलो। हाँ हेलो। कहलियो कि मेला देखे ना जेबी गे? पहिर ओढ़ के तैयार छी, लेकिन माँ कोई नहीं जायला बोलू, किया कि कहे मेला में छोरा सब एम्हर उम्हर कह दे, बुझलिए? गे पगली, हम छियौ ने गे। आय, अरे कोई सार के बेटा तोरा कुछ नहीं कह सकै हो कौन, जब तक हम रहबो तब तक। चुप हो पोता। तो मियाँ कहे भौजी साथे जिया, तू ऊपरे ऊपरे कर रहल छे कि हमरा साथे चल ना, भौजी साथे जेबे कहूँ। तोरी भाई आशिक के छोड़ के तू भौजी जरे जेबी के? सुन ना बाबू, आइ भौजी साथे जाय छिए आ काल तोरा साथे चलबो की? ना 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 ना, आइए तोरा मिला का छो हमरा से। हाँ आइए मिला के छै। हाँ किया कि दुर्गा पूजा के आई मेला छे भारी। अरे बगल में बैसल छै हमर मतारी। आई तोरी बहनी आई गे, तोहर नंगरी में बगले में हर हमेशा बैसल रहै छौ गे। घर में नहीं रहते त कहाँ जेते? कोनो बाबू जिंदा छै जे बाबू के साथे बैसल रहते बतियाइत रहते? खैर कोनो बात नहीं है गे, दुर्गा पूजा के आई मेला छे भारी, घुमाब ल जबौ दरभंगा मोतिहारी, तू आबि जो ना गे। कोना अबियो रे? तू आबि जो ना गे, खाका दूध सोहारी, घुमा दे तोरा दरभंगा मोतिहारी, तू आबि जो ना। आइ गे, भोरे से हम खाना बनाबै छी आ तू मोबाइल में लागल छै। हेलो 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 हेलो, बुझा बुझा के धोछिया बीचे में फोन काटि देलकै। आइ गे, केकरा से बात करै छली? माय गे, उ राधिका से। हमरा पता है, फोफिए राधिका है। ओ। ओकरा सिखा नहीं। आइ आइ गे, तोरा एको रत्ती नहीं लागत रहै कि my हमर बूढ़ ठेर भ गेल, अकेले भोर से काम धंधा करैत रहै आ तोरा तोरा नहीं कर होय? तू तऽ हमरा नाम हंसेबे बियाह कऽ के सासुर में जेबे तऽ। आहा my, केहन बात करै छी? आइ गे, ई वेस्टर्न कपड़ा पहिर कऽ जे हम चूल्हा लग बैठला खाना बनबेला, ना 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 ना, अगर वेस्टर्न कपड़ा पहिर कऽ हम चूल्हा लग बैठ कऽ खाना बनेबै तो सब छोरी हमरा ताना मारतै, कहतै फोफी फोक भऽ गेलै। हाँ, की चाहै छी? हमर बेइज्जती भऽ भऽ गेलै आ एते एते जब पौरे छै तखनी नहि। आह my. My करै छै। आँय? की कथी दुर्जो? हमरा इएह सब नीक लगे है, इएह सब पहिरबो आ हमरा खाना पीना बनायल नहि होतो ई पहिर कऽ, बुझलियै? अच्छा सुन, हम कहलियै हम मेला जाइ छी, बुझलियै? हे हे हे, मेला जाइ छी? हाँ। आ त रुक, एने। कथी? इधर आ। कथी गए? मेला तू अकेले नहीं जेबही। से किया? किया कि दिन समय खराब छै। तऽ केकरा साथे जेबै? भौजी साथे, लछत्तरपुर वाली भौजी साथे। लछत्तरपुर हाँ। वाली? आगे कहाँ उ देहाती गवार आ कहाँ हम एते मॉडलिंग लड़की, हम तो चलबे मटक मटक क मटक मटक क। हाँ, हाँ, मटक मटक के चलबी। देखै छी मेला ठेला में केहन केहन छौड़ा सब घूमैत रहै है। हाँ, हमरा सब बुझल है। जवान छलियै तऽ हमहूँ एनाही तोरे नाहित करै छलियै। हमरा पता छै, तू जवान छलही ना तऽ ये दुपट्टा रख के चलैत होबी, लेकिन हमरा आर के देखी उघार के चले छियै। हाँ, उघार के। कहलियै सूट पहिरला, सूट नहीं पहिरले आ ई वेस्टर्न पहिर लेले है। हम और सूट? छी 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 छी, हमरा बुते सूट तूट पहिरल नहीं होतो कहियो। आ सूट पहिर के दुपट्टा एते के ले भरने रह, एकटा कोन ओनी घिसिया, एकटा कोन ओनी घिसिया। हाँ। मैं हमरा बुते होतो कोई सूट पहिर। अच्छा, नहीं सूट पहिरल होतो तऽ चल चल आ मेला घूम। कहाँ? लछत्रपुर। हाँ, माँ हमरा जाय दे ना, हमर सखी सहेली सब गोटे जाय। हाँ, सखी सहेली घूम जाय रे, देखी ना। चुप, ई मटकी कहीं के हम कोनो बच्चा छी दोसर के साथ लगाबै छै? बच्चे छी तू अखन। गोर माय बाप के सामने में बाल बच्चा बच्चे रहे, अगर कितनो जवान हो जाए त। देखी ना। लछत्तरपुर वाली। हाँ, कथी ये माय करै की छी कनिया? ये my खोंच भरे जा छियै। खोज भरे जाइ छियै? हाँ। कहली कि हमरो बेटी के लऽ जइयो साथे। ओ फफियो जैथिन? हाँ। गे देख दे, आब तऽ हमरा आर नीके रहते, हम आ फफी दुनू के जेबै मेला में अहाँके आ तऽ घूमि लेबै का आ खोंचो हम भरि लेबै, किया मेलो देख लेबै दुनू के। कहली सही बात कि हमर बेटी के हाथ नहीं छोड़ब, कि जाले हमर बेटी कुमार ये ताले हमरा चिंता लागल रहै है, ताहि दुआरे कहली बियाह शादी भऽ जेतै तऽ हमरा सबक माथा पर का टेंशन खत्म भऽ जायत। अरे! जाले कुमार है ताले। अखनी मेला हम किया जेबो? सबसे नीक शादी कऽ के भगा देना हमरा। अरे चाची, नीके रहै छै बेटी के शादी बियाह हो जाइ छै तऽ, आ कुमार बार है तब भी नहि मेला घूमे जाइ छै तऽ कहिया किया आ जाबे हम नहि दुनू के कहली, साथे लऽ के जेबै आ साथे रखबै, हाथ नहि छोड़ब हमर बेटी के। हम तऽ कतौ नहि हाथ छोड़बै ना, कऽ बान्हने रहबै अपना अचरा से ननद के। आइये माय। आय। हमर माय सब अबै छै, हमर बहिन सब अबै छै, सब अहाँके जाइ। माइयो आबैया? हाँ। बहिनो आबैया? तब तो आरो अच्छा रहतै, सब आदमी मेला घूमब। मेला में सब आवे है। हाँ, सब अबै है, सबसे भेंट घाट करे, बहुते दिन से नहीं सब आसल आबै से अहाँ गेलै भेंट ना। घाट करबै। हाँ। आ ओहि लए कि हम ढोल बजेबै, झाल बजेबै। बाप रे, कहाँ आके मैं हमरा फंसा देला। शांत रह, शांत रह तू। ले पैसा ले आ मेला में अच्छा से जे खाए पिए के मन होतो से खा लिए के। खाए पिए के मन तो से एक खा लिया। सौ, 150, 200, ई 200 पकड़। आ, ला तू बड़ तू गिन गिन के दे छका छी, बच्चा छी सब 20 रुपया तक फुसला ले। कहलियो कि ओरियाइए के खर्चा करी है, तू तो बुझते छे केहन हमर स्थिति है। कहली कहली कि कान नहीं हंस के देता कि हम हंस के खर्चा कर कनिया। झूला झूल के आओ। गई नूनू हमर ठीक से जाई हा। हम ये बच्चा नहीं छी माँ। बहिनी। पुतला नहीं जाइया दर दुनिया में। अहाँ एकटा बात कह, आँय, कॉलेज पढ़े जाइ छी तऽ हराइ छी हम नहीं ना, तऽ मेला में केना हरा जेबै? के नाइन छी से हम हरा जेबै? ये भौजी चलो, ए भैया के कन्नी लागले रहै अहाँ के। टेंशन नहीं लू माई, हम अपना साथे साथे रखबै हाँ, के। चलू ना। चलू। अपना साथे साथे हम एकरा साथे जेबै। तू नासिक के आशिक के की होते? चूना लाल छै रे। अरे चूना लाल छै रे। चूना लाल कतौ गेलै से मालूम नहि छौ? तैयो भोर में तऽ देखलियै पहिर ओढ़ के तैयारी भऽ के निकललै, आ हमरा की पता छै जे कतऽ गेलै। किछु कहनैयो छलियै ओकरा? बिगड़लैयो छलियै? आ दूर जाउ, हम कथी लए बिगड़बै? कोनो कनि गो बच्चा छै जे ओकरा हम कुछ कहबै? मेला ठेला के दिन छै, कहीं घूमे फिरे लए गेल हेतै। तऽ ओ ओना पाइ कौड़ी देलियै कि नहि देलियै से कहू। बुझक, हमरा से कोनो पैसा कौड़ी मंगलकै हँ? कहीं रखने आर होतै तऽ गेल होतै घूमे फिरे लए। ओ गिया नहि तऽ ई कमाइ छै जे रखने हेतै से। बुझक। हैं? आब जे हुआ ने सुहो तू बाजै छै। आइयो ओना हमरा शंका हेतै कि नहि हेतै? मुँह तकतै से मेला सबमे। बुझक, तब बच्चा ना सस्ती करे है जे बच्चा हम नहि। मेला ठेला जाइ छी तऽ हम पैसा कौड़ी मांग लै छी माय बाप से। आ तोरा पर कोनो अथी नहि, केना नीक बच्चा रहतै आ से हेतै संस्कार दै के नहि छौ। बुझक तऽ अब हमरा पर अहाँ बमकू। आ तऽ हम ककरा पर बमकियै? देखक या। ई तुरी के। बुझक। ए आ तो की करै छी? यानी बाबू कतऽ से आबि गेलै से नहि कहि। हैं, छत्ता लगा के। आ बाबू। हाँ। तऽ एहि दुआरे ई रौदा में बैसल छै छाता लगा के। हाँ। कि सुनलियै हन? हाँ। न्यूज में सरकार हेलीकॉप्टर से सोना के बिस्कुट गिरेतै। सोना के बिस्कुट गिरेतै? हाँ, गिरेतै। गिरेतै तब ने लुझबै हम। आ नहि घर में बैठल रहबै तऽ कतऽ से लुझि पेबै? आर आसमान से गिरतै? हाँ, ऊपर से गिरतै। तू हाँ गे। आसमान से कहाँ गिरतै? केना कऽ के एते ऊँच से केना एतै? मोगिया रे के तू इएह बुझै छी, गिर नहि सकै छै। बौआ, हमरो ला लऽ लिहऽ तू। हाँ, ताहि दुआरे नहि छियै एतऽ हम आ तपस्या में। माइयो ला लऽ लिहऽ। हाँ, तोरो ले लऽ लेबा दूगो बिस्कुट आ दूगो हाँ। बिस्कुट माइयो ला लऽ लेबै, ताकि चाय में डुबा डुबा के खेतै की। हाँ, सही ने। सोना के बिस्कुट चाय में डुबा के खाइ छै? अरे सोना के बिस्कुट या तो जोगा के तू राखि सकै छै या तो तू चाय में डुबा के खा सकै छै। हाँ। ताहि दुआरे कहै छियौ, तू सब अभी एतऽ बाबू, तू सब रहभक न तऽ सरकार बुझि जेतै, ओतऽ बेसी आदमी है तऽ नहि गिरेतै सोना के बिस्कुट। तू सब एना कर, चलि जा घर। से बात छै। हाँ। ठीक छै, हम अकेला सब जाइ- रहबै ना तब हाँ। सरकार गिरेतै बिस्कुट, आ गिरेतै जखने तखने लुझि के हम दौड़ के चलि एबै। ठीक छै बौआ, ठीक छै, हमरो ला लैए लिहऽ, बिसरि नहि जइहे। आ नहि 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 नहि। अरे चलू चलू ने, कथी बाजै छी? केना बोलै छी अहाँ? सहिए बात छै, ई नहि अथी छै झूठ। तारी बहिन हैं? हमर बाप कहै छलै सोना के बिस्कुट गिरतौ, लऽ लिहऽ बौआ, हमरो लए माइयो लए। हैं, सोना के बिस्कुट की पड़ल छै कतौ से सरकार गिरा देतै छठ से? हैं, हम तऽ अपना जान डार्लिंग दुआरे छियै इंतजारमे बैसल। आँय, कखन एतै हमर डार्लिंग? आ ई बात हम बापके जैतियै कहै लए से हम डार्लिंगके इंतजारमे छियै बैसल। आँय, लेकिन कब आएगी कब आइ तोर बहिन आबि रहल छै, आबि रहल छै हमर डार्लिंग। हइ आइ तऽ बढ़िआँ जकाँ मिलबै। अरे तोर बहिन, अबै दहक, अबै दहक। बिजली की जैसी मैं हूँ आई, कहते हैं सब मुझको हवा हवाई, हवा हवाई, हवा हवाई, हवा हवाई। ये ये एगो अहें छै हवा हवाई। आँय, किया कहे हवा हवाई? ए ना रास्ता पर करे करे चलै छियै, बेटी टाटी छी तऽ बेटी टाटी लेखन चलू ना। भौजी, कथी छी हम बूढ़ सूढ़, लाठी पकड़ के चलू ना का चलू ने कहू ना। नहि तऽ उ राति चलू ने एना कऽ के। ये तऽ जाइ छियै हवा हवाई, हवा हवाई। गे दाइ, गे दाइ, ये अहाँके माय हमरा कहलक हाथ पकड़ने रहला, अभी से माँ के हाथ नहि चलल करू, हाथ अरे पकड़ हम के कोई चलू। बच्चा छियै? छोड़ू हमर बच्चा हाथ। छियै। भौजी, अरे छोड़ू ना। छोड़े के नहीं, गाँव समाज के लोग देखत त की कहत जे केना ए बमा पुराली के बेटी चले छै नहाबा हवाई करे त हाँ, भए गेलै। नीक लागत अहाँके। भऽ गेलै। आँय? तऽ आहा। ओहो। हाय। टाटा बाय। भेजलकै है साथ में एकरा हमर माई। ओ एकरा एक लात घुसाई। चलाई चलाई आई चलाई जल्दी। हाँ हैया। जमाई जमाई गेदा गेदा। भौजी ये भौजी ये भौजी ये की भेल अहाँके ये? बाप रे बा, एकरा बज्जर खस कन्हरा पारा के ई छाता लेके नहीं रौदा में कथी करे को फुटवा नहीं तन डार तोड़ देले गे दैया गे दैया। मैडम मैडम एक्चुअली में ये हुआ कि हमारे छाता उधिया गया था हवा में, इसीलिए हम छाता का संभालने लगे, अचानक आप में टकरा गए हम। आराम से आराम से, डांट दुखा लगल। अहाँ बड़ा जोर बुझा जान Sorry, बचे sorry. गेलिए। झोंक पेलक की? आइए आइए, आप गिर गए हैं ना, डांट में झोंक पड़ गया ना, आप आराम करिए आराम अहाँ करिए। के कोर फुटो बजर खसो ई कोर फुटवा केना के के धक्का मार के गिरा देलक गे दाई गे दाई। क्या कहते हैं, एक्चुअली में हमको डॉक्टर मना किया है कि रौदा में नहीं घूमिए, रौदा में घूमिएगा तो छाता लेके घूमिएगा आ वो ना घूमिएगा तो लूह मार देगा, ताहि दुआरे हम अहाँ के लूह हमेशा मार दी से नीक रही त हम जाइ छली खोज भरे लाब केना जाब गे दैया गे दैया। आह भौजी यहाँ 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 बैठिए, यहाँ बैठिए, बैठिए। आह बेसी दर्द कर रहा है। बाप रे, हमरा बुझा डाँट टूटि गेल गे दैया गे दैया। हे भगवान। आहा। तो ये भौजी एना में अहाँ खोज केना भरबै? देखिए इसको भेटनो सिरप देना होगा। भेटनो सिरप से डाँट ठीक भऽ जाइ है? हाँ। तऽ हमर डाँट ठीक हो जतै तऽ चलि जेबै खोइछा भरे। अरे एक खुराक में आप ठीक हो जाइएगा, खाली एक खुराक आपको पड़ जाए। जल्दी ला के हमरा पिया दी। चलिए हमरा साथ भेटनो सिरप लेके आते हैं, नहीं तो ये मर भी सकती है यहाँ। अच्छा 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 पकड़ू, आबै छी अहाँके दवाई लऽ कऽ भौजी, आबै छी तुरन्ते। चलिए ना चलिए। जल्दी आयम गे दाइ गे दाइ। एहि छौड़ा अन्हरा पारा के कोर फुटक बजर खसक कते नीक तैयारी उयारी होकर जाइ छलियै हम खोइछ भरे ला, आ जे बजर खसुआ ले कहाँ ने कहाँ से आके हमरा धक्का मारि देलक। आँय गे दाइ गे दाइ, ई फोफी कहाँ चलि गेलै? ओहि छौड़ा जरे हम तोरा भगा लेलियौ हन तोरा घर सा, हम तोरा भगा लेलियौ हन तोरा घर सा, तोरा मताइर के डर सा गे, तोरा मताइर के डर सा गे। कते मजा एतै आइ ना? हाँ। हमरा तऽ कते मन खुश यऽ कि ओहि भुजैया के छोड़ि कऽ हम अब तोरा साथे एलियो, अब तो मेला घूमम, आहा मजा ही मजा एतै। बाप रे। परेशान छली हम, हमर माय ना ओकरा साथे भेज देलकै, वरना हमर मन तऽ छलै तोरे साथे जाइके। हाँ ताहि दुआरे देखली तोरा भौजाई के केना चकमा दऽ कऽ तोरा ओतऽ से हम पार कऽ देलियौ। आँय? बढ़िया केले, बहुत नीक। अब इएह तऽ तऽ हम दुनू चाहै गोटा छलियै। आराम से मेला घूमबै आ बढ़िया जकाँ एंजॉय करबै। आइ गे एगो बात, आ? तू तऽ अखन फोन किया काटि देलही? अरे फोन हम नहीं काट लियो, तऽ माय हमर काटि देलकै मोबाइल छीन कऽ। तोरो माय के अथिये लागल रहै हर हमेशा नहि? तो लागल रहतै। अच्छा अब ई सब छोड़ ना, मेला केना जेबही? केना जेबै? हाँ? गे काली काल में देखे कि पिकअप खुलते। अच्छा। ई पिकअप तऽ जेबे करते बाजार तरफ, ओ। तऽ बाजार में ही अपना सब उतर जाब आ ओतै से मेला चलि जाब आ बढ़िया जकाँ मेला में घूमबै, टावर वाला अरे। झूला, टावर वाला झूला दुनू गोटे साथे झूलबै, आहा कते मजा एतै। एक जगह हमर बेटी फोफी गेलै ला छत्तरपुर वाली जरा मेला घुमेला से अखन तक नहीं एलै है, कहाँ रह गेल नहीं रह गेल, कोनो था लगैया कोनो था नहीं है। ये जात के ना जात हमरा जरे तब ना, ओहि से तऽ हम कहै छी ककरो बाल बच्चा के लेकर नहीं जाइ छी हम कहूँ मेला ठेला है, में। कथी एक भेल? नंबर के अहाँ के बेटी खेला रहे। आँय? है की बाजै छी अहाँ? अरे अहीं के संगे ना गेल छल हमर बेटी। अहाँ के बेटी तऽ हमरा संगे गेल छल, रास्ता में चलल जाइ छलै ना तऽ उ झूनलाल चाचा नहीं है हुनकर बेटा जे ओकरा कोर फुटक बजर खसक धक्का मारि देलक, हम गिर गेली, हमरा डाँड़ में मोच पड़ि गेल, उ छौड़ा गेलै हमरा लागी दवाइ लगे, अहाँ के बेटी ओकरे जरे भागि गेल। एहने खेलाड़ बेटी है गे दैया गे दैया हमर बेटी भागि गेलै। नहीं तऽ बड़का नाम कैलक। गे कहिया नहीं सोचले चली आई हमर बेटी हमरा मुंह पर काली। हम जब जानते एहन अहाँ के बेटी है ना तो हम नहीं ले जैती अपना साथी। ये तो कन्या एक नंबर के ये खेल हमर रहे अहाँ बेटी के वैसा बेटी। नहीं चलक ये के हमर बेटी के बिगाड़ देलक किसे नहीं जान। ओकरा तऽ छोड़बै ने बमा पुरवाली के, ततना बेइज्जती करबै से नहीं के, उ जते बुझि रहल या से। ये बमा पुरवाली ये अहाँ अपना बेटी के सैत लिअ। है हम अपन बेटी के देख तोरे नाम। बाप रे बाप, बाप रे बाप, ऐसे दैया के दैया हम लुटि गेली, बर्बाद भऽ गेली गे। हमरा कतौ कने छोड़लक हमर बेटी। जा या तू सब छाती पीट रहल छ। कना ने छाती पीट रहल। ये ये एना किया अहाँ कॉपी कब माय तऽ तू कहना, माय तऽ तू कहने, आ तू तू मचरुआ, तू हमर बेटी के बाला फुसला के बियाह कऽ लेले, तोरा नीक नहि होतौ। ये तोहर में सनक तनक गेलो हन। समझाबी तो यहाँ रे तोरा बज्जर खाता ए इमरा कोलाली देखै छै माला ताला पेनने। गे गे दैया ई माला देख के ई ठीक है, तऽ कहला तू बियाह करे वाला छलियै, प्रसंग में कऽ लेले, देखता हुकम देखा तू जखन हाय बाप के यलुआ तू सब जानबी तऽ कथी भेलौ? बात करैया बियाह नहीं के लिए, लेकिन कऽ लेबै बहुत जल्दी। दगा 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 ई की कैले छियै अहाँ सब? सही कह चुना लाल, हम थोड़े हम सब शादी थोड़ी खेले गेल छली मेला देखे ले। तऽ ई माला, आ ई माला, ई चुनरी? ई माला तऽ ओतऽ पूजा करै छलै तखनी पंडित जी पहिरा देलखिन। हाँ। अरे माता के चुनरी हमरा ओढ़ा देलखिन। माता के तू शादी नहीं कैली? नहीं। गे दैया, गे दैया, हमर बेटी कते चिकन है, हमर बेटी बियाह नहीं करके अपन माय के नाक नहीं कटवेलकै। लेकिन बहुत जल्दी कऽ लेबै। बात की? तोरा ई दामाद पसंद है? हम हमरा ई कुत्ता कमीना बिल्कुल पसंद नहीं, ने कमाई है ने खटाई है, लुच्चा लफंगा। बाबू मैं हां कहलियो की? तोरा ई पुतोह पसंद छौ? अरे कुत्ता कहि के हमरा ई लड़की नहीं पसंद है, हम नहीं कह सकत छियै लड़की से बाबू बियाह। की करबा बाप काल हुआ पसंद छौ अथी करै छै तते बला थी जे से ने के फड़ो दे तू आब ते सफर तो दे। अरे सम्हारि लेबै ना, आय सम्हारि लेबै। केहन डिजाइन पर कपड़ा सब पेने छै, रोड पर लोग सब की दिखतो से कह। अरे जब हम बियाह कऽ के लऽ जेबै ना तऽ सुंदर सुंदर कपड़ा खरीद देबै तऽ पहिरतै अपन नीक जकाँ। ये मोन तो बाकी बाकी दाइ तू तो की जा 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 के छोड़ कोई बात। अरे बहुत जल्दी बाराती अच्छा ठीक छै। हाय आ बारात लगे तोहर पाहुन नहीं तो शादी के तैयारी कर। अगर पहिले नहीं ते देखे तो देखे तो तोरा लाठी से हुरपैत। नहीं माय अरे अहाँ सब की देखै छियै? मेला ठेला लोग जाए त कनी मनी एना होबे करे हंसी मजाक ना। अगर ई सब मेला ठेला में नहीं भेलै त मेला के शोभा सुंदर केना बढ़तै? आ मार मार दे हमरा, भागल दिया।